सिरमा के खोल लिया। ए मच्छर से बचे के लेल मच्छरदानी लिया। हाँ। कथी सब है? मच्छरदानी है? ए स्पेशल मच्छरदानी है, लोकल मच्छरदानी है, सब रंग के मच्छरदानी है। कौन चाही कौन, हरेक किस्म देख के। रहल छियै, देख रहल छियै, जे ढंगर होतै से लेबै। देखियो, एहिमे दू किस्म के मच्छरजाली है। एकटा है सस्ता वाला, एकटा महंगा वाला है। महंगा वाला में खासियत ई छै कि महंगा वाला लगेबे तऽ मच्छर जहाँ एहिमे भिड़ले तऽ मच्छर अपने मरि जेतै। मरि जाइ है। अपने मने। ओहिके खासियत है, प्राइस बेसी है, खासियत ओ है। आ लोकल वाला लेबै जे 250 300 में ही, जाहिमे अहाँके मच्छर अपने से मारऽ पड़त। बुझि गेलहुँ? तऽ अपन जे विचार है। नहि तऽ हमरा उ चाही ओरिजिनल वाला। हाँ। जाहिमे मच्छर अपने ओने मरि जाए, मच्छर कथी, मच्छर के बाप ने ओहिमे टच करे, तेहन मच्छर जाल चाही। अरे मच्छर के बाप, मच्छर के काका, पितिया, ससुराल के लड़ घर सब मर जाते जा। तऽ वएह वाला हमरा चाही। कोन है वो? 3400 रुपया पड़त। मात्रे? मात्र 3400। हे बड भऽ गेलै। कहलियै मात्रे तऽ मात्रे 3400। आब जे है- मिला जुला के दिअ पड़त। अच्छा है कोन? लिअ ना, 25 रुपया कम में देबै से है ने। अच्छा ठीक है, देखिए कोन है पहिले। देखबै रुकू ना, एकरा सामान। तर में रखने छै, ब्रांड है ई। लेबै कि ओने कहै छियै? ए मर्द, तोरा कथी भिखारी नजर अबै छै की? से है नहीं, आदमी आदमी पूछ लेलक लेकिन लेलक नहीं। रुकू, ए इहो वाला उहे है। रुकू, इहो कलर है ने, से सेमे ब्रांड भेल। कोन कलर? ए, रुकू ना, अहाँके हम निकालि दै छी कनि जुगता कऽ। ए, लेल जाओ। ई वाला? जी जी, ई सब 250 300 वाला है। नहीं तऽ है बहुत नीक है। जेहने हमरा घर वाली के कलर है, तेहने मछजाली के कलर, दुनू के मैच करते कलर। यौ, हम मछजाली लबै छी ओरिजिनल। है कते कहन छला? 3400 रुपया कहने छलियै, ओहिमे 25 रुपया कमे दियौ ने। बेसी भेलै कुछ। हटा हटाउ, 3300 रुपया दियौ, हटाउ। 3300? 3300 दियौ, जल्दी करू, घाम बढ़े। है सुन न। आँय? 100 रुपया तोरा दिसन से कम, 100 हमरो दिसन से कम रहता, 3200। ए मर्दे, लेकिन तू बड़ा घेंघाव आदमी बुझाइ छै हमरा। हे महाराज, ए, कहाँ जानी- कम गेल? तोरे बात रहले, कोनो हमर बात भेलै? 3200, आब कुछो नहि। ला पैसा अपन। जनियो जाति सब एना बाजी नहि करे, अहूँ सब तऽ। ले, जे बात हम कल हम 5 रुपया कम नहि दै छियै, हम जुबान के पक्का छियै। हेतै हेतै, जा हेतै। आइ जा। हमर घर वाली खुश भए जेतै। लेकिन क्या दिन से कहले मछेरा वाली आनि देले। हाँ। हमरा मौके नहीं मिलल छलै बाजार जाके। आ देख केहन संजोग तू घरे मरद पर पुरुष छी ने, काम 10टा रहे ने, मौगी के घर ने रहल, बड़ाई मारैत रहल, ई रहल ऊ लाम। तो सबके घर के वएह कहानी है। हेतै, हेतै। ठीक है। अरे जेहन गहिकी तेहन दाम लगा देली, लेकिन एकटा बात है, भगवान तोरे कहै छियह रे, एहने गहिकी हमरा रोज दा तब ने हम जल्दी करोड़पति भऽ जायब। बाहो बाहो, कते सुन्दर मौगी बैठल है। हमरा बुझाइए अही जा आराम भेटतै। भौजी। भौजी। केना छी? बड़ ठंडा छी। कोन भौजी? कतऽ के भौजी? नहि, हम छी व्यापारी। हे तोसक के खोल, सिरमा के खोल, जाजिम मच्छरजाली बेचै छियै। तऽ बेचै छी तऽ जाउ ने, बेचू गे ने दोसर गाँवमे। कहीं ठंडा छलै तऽ कहलियै ठंडा लै छी। लेकिन एगो बात कहू, अहाँके मुँह हमरे घरवाली सन लगैया। तऽ लगे है तऽ हम कथी करू? नहि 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 नहि, ओनाहिते कहलियै। अहाँ ओहने देखऽमे लगै छी ने, ताहि दुआरे कहलियै। लिउ ने, जाजिम लेब? जाजिम। है अपन जाजिम अपने राखू, हम केला लू से? ए, घरवाला पैसा नहीं कमाए है? कमाई है नहीं कमाई है कोन मतलब है? बड़ सस्ता सामान लके आयल छियै। हाँ तऽ जाओ ना। एते सुंदर भऽ के मार्केट में जायब तऽ करिया जायब। आ हम घर नहीं आयल छी व्यापार। कहली जाए ला ने। घरे में लके आयल छी हम बाजार, तैयो नहीं नीक लगे अहाँके? ठीके है, सस्तामे कहै है तऽ लैए लै छी। देखियौ, हम सब सब दिन एहिजे नहीं अबै छी, आब कतौ कतौ जाय पड़े है के, तऽ अहाँके टोला पड़ोसा में आयल छी, अखनी ठंडाई लगली, हम लेब तऽ लऽ लिअ। हाँ तो चलो ना, जाजिम देखा दे। जाजिम लेबै? हाँ। ई नहीं भेलै बात। घर वाला प्रेम करे कि नहीं? अयो, घर वाला प्रेम करे नहीं करे कोन मतलब है? नहीं, हमर घरवाली हमरा बड़ प्रेम करे कि ताहि दुआरे। हाँ तो वहाँ के प्रेम जे कर। नोट दै छी, जहाँ कमैली भरि दिन पूरा नोट कहली धरू अहाँ अलमारी में। हाँ देखा। घरवाला विदेशी है? यो अहाँ बात नहीं बड़ बनबै छी गा। अरे व्यापारी छियै, व्यापारी बात नहीं बनेतै तऽ ओकर कमाई नहीं होती। कमाई नहीं। बुझलियै? हाँ तो देखाउ। कोन कलर लेबै? ब्लू कलर। ए ब्लू कलर बड़ पसंद पड़े है। हाँ। लिया। आ घरवाला के कोट कोन कलर के किन देने छियै? कैला से? नहि, ओनाहिते पुछलियै। हमरा रहे अथी वाला किन देने, करिकवा कलर के हमर कनिया। अहाँ अपन बात केला हमरा कहै छी तऽ? अहीं सन हमर घरवाली नहि तऽ जरा याद पड़ि जाइ है कोनो कोनो चीज सब हमरा। अब लऽ लेली ने, पैसा लेबै? दियौ ने मिला कऽ। कथी अहाँ सब पैसा तैसा के? दियौ ने, जे है से मिला कऽ दियौ अपने मनसँ। सुनू ना, दोसरे दिन पैसा लऽ लब, अभी नहीं है। दोसर दिन पैसा? बुझाइए लाइन पर चलि एली। सुनू ना। हाँ। कहलिए दोसर दिन तेसर दिन के बाद छोड़ू, हटाओ, अहाँ फ्रीए में राखि लिअ। हाँ, आ सुनू ना, नंबर होतै? नंबर कैला? नंबर कैला लै छियै? नहि बुझलियै अहाँ, हमरे कनिया सन लगै छी, बुझलियै? ताहि दुआरे कहियो काल रोमांटिक गप सब होतै ने। अच्छा, नंबर लेबै? हो, हो, दै छी सही नंबर। बुझली गा। भैया, हाँ भैया, सुन ना। की भेलो दैया? हमर नंबर मांगे छै, हमर नंबर दऽ अरे। एकरा। अरे तू नंबर नंबर आँय? नंबर तू हमर बहन के किला मांगे छ रे? नंबर कहाँ मंगलियै हमर दे? आइ तू बेचै ले आयल छ, सामान बेचै ले आयल छ, सामान बेचबा खसकबा। तऽ हम पाइए मंगलियै। ए, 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 मत दे। ए, बाउ, बाउ, बाउ। साला हे और उ चक्का लुच्चा लफंगा। ए भैया, गरीब दुखिया छी, हमरा नहीं मारो। कुछो जे होते रहे तो हम पुलिस में रिपोर्ट करा देबा। पुलिस में रिपोर्ट? तू तो रिपोर्ट करे वाला कामे केने छी, रिपोर्ट करे वाला कामे जाइ केने छी छी। भैया, रुको ना। गेला कि चला चला। जाइ छी भैया, रुको ना यार। तोरा गेला। आब अहाँके बहुत जगह लगै छियै कनि। नहीं नहीं, हमरा बहिन जी का लगै छी। हाँ, ई भेलै ने बहिन। बात। निकले लागे ने साले, त मारते जूता सखन कोठी जगन मुंह में फुला दे। मुँह तऽ लगै चोटा छै। कहाँ। भैया हो, देख ने, एगो जाजिम भऽ गेलै। ले, ठीक छ, ठीक छ, जोगाड़ त लगेला। हम जाइ छी। दाय माय, दीदी बहिनी सब, ए घरे में रहबै, निकलू बाहरा। घरे में देखियो, चलि एलै बाजार उठि कऽ। ए तोशक, तोशक के खोल लिअ, जाजिम लिअ, तकिया के खोल लिअ। हाँ हाँ हाँ, रुको भैया, जिम वाला है। हाँ, की चाही? कथी कथी? हाँ। ए, छोड़ू, अहाँ सब दामे पूछ कर रहि जाइ छी, कथी है? रुकू ना। हैं? कल आदमी ने तऽ लै के छै तऽ रुकेलू की? नहीं, ओनर गेलिए, मौगी सब दाम पूछे लगल, लगन 2 घंटा लगा देलक। हाँ, तऽ कथी मन पसंद हैत तऽ ने लेत। तऽ हाँ, सब एहने चिकना के बहै छलै। फेर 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 अथी नहीं करो, कितने लाओ? सब मौगी कथी? के रंग नहीं हुए। कथी लेबै, कहू ना। देखो ने ये दीदी, मच्छरदानी एकटा निकाल। रुपया कम में दै। मच्छरदानी लेबै? मच्छरदानी लिअ पड़तै। रुकू रुकू, अहाँ सब एना कोरू नहि, हम आराम से निकालि दै छी। सुनू ना। हाँ। कोन क्वालिटी के लेब? दू क्वालिटी के अपना लग सामान है। कोन कोन क्वालिटी की है? एकटा छै जे अहाँके 200 250 के है, जाहिमे अहाँके मच्छर बूढ़ भाड़ हाथ तक घुसि जायत है ना। आ एकटा छै जे ब्रांड है, जे अहाँके अमेरिका में बनि रहल है ओ। ई में एहन ब्रांड के कते पड़ैया, एकर कते पड़ैया? ब्रांड के 3400 रुपया पड़े है, बुझलिए? एहि ब्रांड में खासियत की छै कि मच्छर एहिमे भिड़तै तऽ मच्छर अपना नाना गाम चलि जेतै। करंट लगे वाला छै, झूल अथी छै ना मच्छरदानी। हाँ, मॉडल जुग के बुझाइ छी। हाँ, करंट लगे वाला। ये ना ई सुनो ना, हम मॉडल जुग के नहीं छी, लेकिन बेसी बुझै छी, बुझलियै? कहू ने तऽ, तऽ कहू। ई ई एकर कते पड़ै है? ओ 350 वाला मात्र है। 350 वाला? जी। तऽ इहे निकालि दियौ। 3.5। अब जे विचार अहाँ सबके। बिजनेस सिखबै हमरा बिजनेस। हाँ, देखियौ। ई नरमो छै कनि ना। हाँ, बड़ नीक है जे है देखियौ, से बड़ हम नीक। केकरो कैला सिखेबै हो महाराज? ए, सुनू ना, ई सस्ता मस्ता की करब लऽ कऽ? देखियौ, लेब तऽ ब्रांड चीज कीनू। हाँ, जे कनि दिन टिकतै। टिकबो करतै, ओहिसँ कुछ सुरक्षा मिलतै। हाँ हाँ अखिनते शरीर के खून जे खत्म भऽ जायत तऽ बुढ़ापा चलि आयत, लोक के सुंदरता बिगड़ जाइ है हे। मच्छर के कटला से। ये ना सुनू ना व्यापारी जी, कहलू कि से देबै कते में? 3400 रुपया है ना। तऽ अहाँ 50 रुपया कम में दियौ। नहि, सएह ने ई कोन दाम भेलै? हमरा तऽ बुझाइ छै कतौ ओहिमे सोना के एकटा ठोप है तऽ 3400 रुपया भऽ गेलै कहाँ दून। अरे, पूरा खानदान के मारि दे मच्छर के ई। ये ना सुनू, कथी कहै छी हम? कहाँ? की कहै छै, 500 रुपया में दियौ। 500 में? हाँ। मुँह देखने छी एना में अपन? हाँ, तऽ कहियो। उ 350 के है तऽ 500, 150 रुपया ओना बेसी नहि, दै छी। छोड़ू, 1000 रुपया लो, ओते झंझट करू, हटो। नहि, है नहि देबै? दीदी, नहि लेबै। छोड़ू, हटिया पर जेबै ने साँझ खुन बाजार तऽ लए दुनू लेबै। चीज लेबै ने? दुनू हाँ, चीज दुनू केला ओना लेबै। धर फराइ छियै। हटिया पर जेबै साँझ खुन तऽ लए लेबै, मिला कऽ देबे ने करै छै। घरे पर बाजार आयल तऽ नहि भेलै। तऽ मिला कऽ दियौ ने, घर पे एलै तऽ 20-25 टका बेसी लेबै ई की। एकर 400 रुपया भेल, ठीक है? एकर भेलै 200 रुपया। हाँ। कते कहै छै, कम मंजूर करबै यऽ तऽ छियै। कहू, नहि मंजूर यऽ सेहो कहू, हम अपन घर ना। हेतै। लिअ ने तऽ एकर 1000, एकर 1200 रुपया लो। कथी कहलियै? दुनू के कहलियै 1200 लाउ ने। यौ व्यापारी जी, 500 में देबै आ 200 में देबै तऽ 700 रुपया भेल। अच्छा, कोनो बात नहीं, जेहन कहीं की तेहन तऽ दाम करऽ पड़तै। हाँ, सुनू ना। हाँ। आ छोड़ू, हटाउ, अहूँ आर बड़ जिक्र के लेल, बुझलियै? दुनू के मिला कऽ 800 रुपया दियौ। हे, हम ना जे एक चीज एक बेर बाजि दै छियै ने, दोसर बेर नहि बाजै हे छी। तऽ एके सौ रुपया बेसी कहलियै, अहाँके हिसाबसँ 700 रुपया भेलै। भाई, राखि दियौ तऽ, किछु किछु नहि सुनै छै, राखि दियौ, छोड़ू। 100 रुपया कमे लऽ लू आ चलि जाउ। हे दै तऽ छी हम। लाउ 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 लाउ, 700 रुपया लाउ दुनू मिला कऽ। ले कनिया जा। दुनू के 700 रुपया भेल, 500 आ 200। हाँ, बुझलियै। जल्दी 700 लऽ के आउ। रुपया वाला न तऽ दहो लाबि के। कनी जल्दी कहियो लाबऽ। दीदी। हाँ। हमरा लग सए रुपया है, अहाँ दऽ दियौ ने, अहाँ कहने रही हम दऽ देब, हटिया जेबै। लाब, हम दै छी। लिअ लिअ, एहिमे से हमरा की कहै छै, लियौ, 100 रुपया दियौ। 100 रुपया भारू उठा देलियै, केहन है? हे चिन्है नहि छ भार उठौआ देलियै तऽ ए रुकू ना कनी भारू है तऽ चुनि कऽ लिअ पड़लै कि हम कथी ओते मूर्ख अहाँके नजर अबै छियै। नहि तऽ हमसब मूर्ख छी, अहाँ सबके डुप्लीकेट पैसा दऽ दे यार। बात करै लू छी। 20 रुपया कम है, धरू। हे लिअ, छोड़ू दीदी, कते किच किच करै छी, चलू छोड़ू 20 टका दीदी लिअ। हम ले ने तऽ ई पैसा राखि ले, हमरा दऽ दिअ 800। हे तऽ हम साँझमे दए देब। हे तऽ हम जाइ छी। हेतै जाउ। तब कहे मोगी सब न ठकनाइ बड़ा दूर के बात है। ये कतऽ गेली? घरे नहि छियै? या कथी कहै छै? कथी करै छलियै? ए कथी कहै छी, अहीं के लेल खुशखबरी है आइ। खुश कथी? खुश खुशखबरी? सार मच्छर जे भरि राति करै छलकै एना एना जे भरि राति करै छलियै, केहन दशा कर देना है। आब नहि होतै। कथी? अरे अहाँ ले एते निमन मच्छर जाली हम कीन देली कि सार मच्छर में भिड़ते मरि जेतै। जा कहाँ देखिए? ए देखियौ ने कते निमन है मच्छर जाली। घर बड़ सुंदर। देखियौ बड़ नीक है मच्छरदानी है। आब ने सार मच्छर के बाप से भेंट होतै। आइए अहाँ तऽ बाजार नहि गेलियै तऽ कतऽ लेलियै? ई अपने धुरा पैस ले बेचै ले। ए उ बेचै वाला? हाँ। ए नीक है, कते में देलक? ई देलक 3200 में। कथी? 3200 में। के my के my 3200? हाँ। ये उ ललका टोपी वाला छै तकरे से लेलियै? हाँ टी शर्ट से लेलके पहिने। रे कोर फुट्टा, तब कहै छै मरद पुरुख के कोइ ठकि लै छै, से तू छा। मच्छर जाली ले जाब। रुक सिरवा रुक के आता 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 बदियो दियो सारा दुआ। कथी कहै ये छी? लिए केकरो कुछ लिए के बाकी है? रुकू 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 रुकू। की भेलै? आरो कुछ चाहिए? अहाँ के जे उ झूल जाइया मच्छर जे सटैया आ उ जे मर जाइया, हाँ। उ झूल कते में दै छियै अहाँ? उ झूल के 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 फेर लेबै अहाँ से? हाँ फेर लेतै, ई लेतै। उ तऽ लेनही है। हाँ तऽ ओकरा कते में देलियै? ई एकरा 3200 में देने छलियै। हमरा कते में देलियै? अरे अहाँ के क्वालिटी में एकरा क्वालिटी में बहुत एक आकाश पाताल के फर्क है। ये कोई फुट्टा, हमर क्वालिटी ओकर क्वालिटी में फर्क है। कते फर्क है? ई झूल में ई झूल में तोरा कते के फर्क है? आय देखियो अहाँ भाषा नहीं बुझली। नहीं बुझलिए। ले उतर न तऽ भाषा बुझाबिए तू हमरा। ओ कह देखियो कथी क्वालिटी? ई अमेरिका के ब्रांड भेले, एहिमे अहाँ के मच्छर भिड़ते मात्र मच्छर मर जाइ छै। हाँ। मच्छर के बाऊ भिड़ो चाहे मच्छर के मतार भिड़ो चाहे मच्छर के काका भिड़ो चाहे मच्छर के आंटी भिड़ो। ई पकड़ू न कनी बेसी भऽ रहल छै। या तोहर बाप भिड़ो, ए, देखियो, या तोहर देखियो, माय देखियो, भिड़ो, देखियो, या जान रहे। तोहर दादा भिड़ो। ई बात ठीक नहीं हुआ, हम पुलिस में रिकॉर्ड करा देब। हम ई समझाला कथी समझते आय? हे, तू सुनिया हमरा ने, ओकरा कैला हम मारै छियै? कैले कथी मारै भेलै से? छियै? अहाँके नहि बुझल यऽ। देखू ई ई मच्छरदानी अहाँके कहलक ने 3200 3400 कहना है। हाँ। 3200 में अहाँ ले लिए, हाँ। 200 डिस्काउंट करा के। आ उहे मच्छरदानी हमरा 3400 कहलकै उ, हम ओकरा 500 में ले लिए। अरे बुझाइए हम तऽ फँसि गेलियै। बदर खसुआ हम कहलियै जेहन गई कि तेहन दाम चपबै, आब कोन हाल होतै। आ छोड़ू ने, हटाउ ने, आब दाम जे भेलै भेलै भेलै, हटाउ ने। हे सुनू, अहाँके हाथ में लोहा के दहरी जिका बुझाया। हाँ। एना पीटू ने, ढोवे लायब अहाँ तऽ हम अहाँके ढोआ दऽ दै छी। अरे हमरा आरके व्यापार छै है ना। तऽ एकटा बात कान खोलि कऽ सुनि लियौ, व्यापारी छियै ने तऽ कोनो गहिकी लए 50 रुपया के 100 रुपया के मतलब फरक रहै छै, एते बेसी के फरक नहि रहै छै। ए कथी व्यापारी छी तऽ तलमाती तलमाती कऽ कऽ अपन व्यापार करब, अपन पाइ लऽ तू मर दे। हम ठेक लेलहुँ ये पैसा दियौ। मौगिए के बात में तू उड़ै छा। आइ दिन के बाद जेना लिअ। ककरो ठकलियै ने तऽ दारू बन छै। आ ई हट, हमरे वाला पाइ रखने तखन पूरा के पूरा 3400 लेबै। पूरे के अहाँ तऽ पूरे 3200 नहि देने छी ने। भऽ गेल, चलू। हाँ जाओ। ठके तकर परिणाम इएह हुए। जाओ। ए 200 रुपया ले लो, तोरा भलाई नहीं होता। ये ए गरीब के तू 200 रुपया रखे छा, नीक नहीं होता। हाँ तू मुँह न एते ठकबे हका तऽ देबा तोरा खने नीक के। नहीं होतो। झोली उड़िया जात। तोरे झोली उड़िया तो बाजार खाइ से तोरा कोई फुट्टा। समझा ला मौगी के, हैं? नहीं तो हम थाना में देखै रिकॉर्ड छह, कराबा। 32 लाख भाड़ा कर देबो अखन ते। ये आओ ना, छोड़ दियो ना। छोड़ि दिए।